नमस्कार, की हाल चाल? अहाँ सब ठीक छी? आब हमहूँ ठीक छी। और आइके ब्लॉग अहाँ सब प्लीज जरूर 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 शेयर करब और पूरा देखब हमरा लेल, अगर अहाँ सब हमरासँ कनिको प्रेम करै छी ताहि लेल। और सबसँ पहिले आइसँ पहिले हम अहाँ सबके एतेक नहि कहने छी जे हमर ब्लॉगके शेयर करब, लेकिन आइके ब्लॉगके जँ पॉसिबल हुए, यदि अहाँके कोनोमे खर्च नहि हुए, हानि नहि हुए, हमरा लेल, हमर मोनक दुःखके लेल, हमर परिस्थितिके लेल जरूर एक बार शेयर करब। बाँकी ब्लॉगमे की छै ओ अहाँ सब देखैत रहू, अहाँ सबके पता चलत। दूटा चीज छै, एकटा बहुत बड़का दुखी, एकटा बहुत बड़का खुशी। एकटा टाइमपर दुःख आओर सुख दुनू जहन भेटै छै तऽ आदमीके अन्दरके हाल केहन रहै छै, ओहि ब्लॉगमे अहाँ सबके दिखायत। बनल रहब। आइके ब्लॉग बनाबऽके पर्पस इएह अइ, बहुत गोटे सवाल पूछि रहल छथि हमर रील आओर स्टोरी स्टेटस देख कऽ जे किया परेशान छी, की भेल। पिछला 3-4 महीनासँ समय बहुत खराब बेसी चलि रहल अइ। आओर पहिले 3-4 महीना पहिले पप्पाके हार्ट अटैक भेलनि, तऽ ओहि टाइमपर माँ छलखिन घरपर, तऽ माँ सबकिछु मैनेज कऽ लेलखिन। ओहि टाइमपर हमरो कनि शारीरिक रूपसँ ठीक नहि रही, तऽ हम आबिओ नहि सकल रहियै। ओकर हमरा लागैए 15-20 दिन बाद या 1 महीना बाद हम एलियै, कनि पप्पा स्टेबल भऽ गेल रहथिन, ताबे तक माँ मैनेज कऽ लेने रहै। अष्टमी दिन, एहि बाजी चैती दुर्गाके अष्टमी दिन माँके हार्ट अटैक भऽ गेलै। एक्चुअली हार्ट अटैक भेलै एना से हम बताबै छी अहाँ सबके जे माँके जे हार्ट अटैक भेलै ओ एकटा कोलोनोस्कोपी, हुनकर पेटके किछु बहुत दिनसँ खाना हजम नहि होइ छलनि, ओकर गड़बड़ी छलैए आओर एनीमियाके प्रॉब्लम होइ छलनि हुनका बहुत दिनसँ, बहुत कारण छै ताहिके पीछा। तऽ ओहि सबके लऽ कऽ जे छै से माँके तबियत ठीक नहि छलनि हेँ आओर माँके जे छै से कोलोनोस्कोपी टेस्ट आओर एंडोस्कोपी टेस्ट लिखने छलनि हेँ। तऽ एंडोस्कोपी टेस्ट सक्सेसफुली भऽ गेलै आओर जहन कोलोनोस्कोपी टेस्ट होइ छलै ओहिके दौरान हुनका हार्ट कोलैप्स कऽ गेल छलनि हेँ आओर ओहिके वजहसँ हुनका ओ हार्ट अटैक भऽ गेलनि आओर टेस्टके दौरान ही भेलै आओर रेलवे हॉस्पिटलके तरफसँ टेस्ट भेल छलैए। ओहि टाइमपर पप्पा छलखिन हँ हमर छुट्टी लऽ कऽ आयल आओर हमसब सब बहिन, अहाँ सबके पता अइ, अलग अलग जगहपर रहि रहल छी आओर ताहि चलते एतऽ केओ नहि छलैए। माँओसँ बात भेल रहै, माँ कहलक कोनो भारी टेस्ट नहि छै, पप्पा रहथिन आओर बाँकी जे छै से मैनेज भऽ जेतै से चीज। मुदा अनएक्सपेक्टेड एना भऽ गेलै, मम्मीके हार्ट अटैक आबि गेलै, हार्ट कोलैप्स भऽ गेलै, पप्पा अकेले छलखिन हेँ आओर हम सबके, हमर सबके पूरा माथा काज नहि केलक, जेना लागल पूरा जिन्दगी अन्हार भऽ गेल, दुनिआ सुन्न भऽ गेल हँ। आओर मम्मीके सी पी आर देबऽ पड़लै, एहन परिस्थिति भऽ गेल रहै। आओर साथमे एनीमियाके वजहसँ मम्मीके ब्लड जे छै बहुत कम भऽ गेल छलैए। मेंटली बहुत परेशान छी, लेकिन आब माँ स्वस्थ छथि, घर आबि गेल छथि। बहुत लोक मैसेजके जरिए पूछि रहल छथि आओर एतेक सारा मैसेजके हमरासँ जवाब देनाइ पॉसिबल नहि अइ, लेकिन एकटा सोशल इन्फ्लुएंसर छी, ओहिके नाते हमर जतेक भी फैमिली सोशल छथि हुनकर बतेनाइ हमर रिस्पॉन्सिबिलिटी अछि जे हमरा लाइफमे की चलि रहल अइ। तऽ ओहि लेल बताबै छी। अहाँसभके ब्लेसिंग्स बहुत मायने राखैए आओर अहाँसभ बहुत नीकसँ हमरा ब्लेसिंग्स देलहुँ, जाहिके वजहसँ हमर माँ वापस आबि गेलथि हेँ आओर एखन हुनका जे छै से बहुत रेस्टके आवश्यकता छनि आओर बहुत देखभालके आवश्यकता छनि। आओर अहाँसभ ब्लॉगमे भी आगाँ देखब जे बौआके बहुत दिनसँ इसकुल छुट्टी भऽ रहल छलैए, बैक टू बैक सभ अपन अपन जगहपर वापस चलि गेलथि, बहिनो चलि गेल वापस, जॉब ज्वाइन कऽ लेलक बौओ आओर रोशन जी आइ चलि गेलथि गंगा सागरसँ। तऽ हमहूँ सोचलहुँ जे किएक नहि एतेक सारा मैसेजके जवाब केना दिअ लिख लिख कऽ। ओहि कन्डीशनमे एखनहु हमरो माथा नहि आयल हँ जे हम एकेटा चीज बार बार कहि पाबी आओर हम ओहि स्थितिके बुझि रहल छियै जे किनको मानसिक स्थिति ओहि टाइमपर केहन रहै छनि, कियाकि हम बार बार ओ चीजके फेस केने छी। जहन अहाँ परेशान रहै छी या कोनो बुरा चीज अहाँ साथ भेल रहैए, ओकरा बेर बेर रिपीट कऽ कऽ कहनाइ ओहूसँ बेसी दुःख दै छै इन्सानके। आओर एहि हमरा लागैए ई 7-8 दिनमे बहुत ही भाग दौड़के साथ हर सेकेण्डके जिन्दगी हमसब बहुत स्ट्रगल भरल महसूस केलहुँ। कोनो इन्टरेक्शन मोबाइलके जरिए नहि छलै, ड्राफ्ट वीडियो छलैए जे 1-2 टा हम डालने छलहुँ हेँ, जाहिसँ कि हमर सोशल रीच कम नहि हुए, ओहिके लेल मेन्टेन करऽ पड़ल रहै आओर कोनो शूट नहि केने छलहुँ हेँ। आब बैक टू बैक अगर माँ ठीक रहती तऽ वीडियोज वगैरह हम शूट करब आओर ब्लॉग वगैरह भी आनब तऽ आओर बतायब कि हमरा सबके नेक्स्ट कमिंग ब्लॉगमे जे की की करबाक चाही आओर केना अपन ध्यान रखबाक छै, से भी कोशिश करब हम बताबऽके। तऽ यही छलै हँ। माँके रेलवे हॉस्पिटलमे 4-3 दिन रखलकनि, ओकर बाद जे छै से ब्लॉकेज पता करऽके छलैए तऽ बी एम बिरला हॉस्पिटलमे ट्रांसफर केने छलनि हँ, जे अहाँ सबके पता अइ कार्डियक टॉप मोस्ट हॉस्पिटल छै ओतऽ। आओर doctor B N Jha sir जे छथिन, जे हमर सबके अंकल भी लगता, हुनका द्वारा हमरा सबके बहुत सपोर्ट पहिले भी भेटैए, भगवान जेना भेटल छलै जे रोशन जीके कोविड टाइममे, एखन भी हुनकर बहुत सहयोग रहल हँ माँके वापस आइ घर अनलहुँ हेँ ओहिमे। तऽ घरमे अनलहुँ हेँ, अंडर केयरमे राखल जेतनि एखन ताहिके लेल। तऽ हुनके वजहसँ जे छै से एखन मतलब ईसब चीज भऽ पाएल पॉसिबल। आओर मम्मी बी एम बिरलासँ जे छै टेस्ट वगैरह भऽ कऽ ब्लॉकेज जे छनि से हुनका बहुत ज्यादा नहि छनि, तऽ एखन सर्जरीके आवश्यकता नहि हेतै। किछु दिन एनाही वॉच कऽ कऽ हमसब देखै छियै, तऽ एखन केयरमे रहथिन ओ। आओर अहाँसब एनाही प्यार एनाही बनेने रहब, जेना बहुत स्ट्रगल भरल टाइम हम पहिले फेस केलियै, सारा चीज आरामसँ भऽ जाय आओर मम्मीके भी स्वस्थ भऽ जाए आरामसँ, आओर हमसब अपन अपन काजपर वापस भऽ जाइ। आइ बौआ सेहो पप्पा साथे पहिल बेर अकेले रहऽ लए गेला, पता नहि ओ केना मैनेज करथिन ओहो, या हुनकर दादी दादा केना रखथिन हुनका, हमरा नहि पता, कियाकि ओ बहुत अटैच छै आओर कहियो अकेले रहल नहि छै। हम ओकरा कहियो हॉस्टल वगैरह या एको दिन लए कतहु भेजने नहि छियै। एतऽसँ राजनगर ओ मधुबनीसँ जाइ छलखिन हेँ, तऽ ओहूमे हमरा दुनू माय बेटाके बहुत हाल खराब होइ छलै। आओर साथमे अहाँ सबके एकटा गुड न्यूज भी हम बतायब जे एहि दौरान जहन हम मेंटली पूरा डिस्टर्ब छलहुँ हेँ तहन की भेलैए सेहो चीज बतायब, जेकि हमरा पतो नहि छलै। जहन हमर 2 लाखके आसपास क्रॉस भऽ गेल तऽ हमरा अचानक नोटिफिकेशन आयल छलै जे 1000 2000 लाइक भऽ गेलैए। तहन हम देखलहुँ जे हमर सोशल साइटपर की तहलका मचल छै। अहाँ सबके हम कहि कऽ नहि बतायब, अहाँ सबके हम देखा कऽ ब्लॉगमे बता रहल छी। अहाँ सब बनल रहू, देखू जे की भेलैए से, आओर अहाँ सब बतायब कमेन्टमे जे की भेलैए, केना भेलैए, आओर हमर लाइफके ई फेज केहन छलै, जतऽ एक टाइमपर हम पारिवारिक एकदम मानसिक तौरपर परेशान छलहुँ हेँ आओर हमर कैरियरके लाइफ एकदम टॉपपर जा रहल छलैए। आओर ई चीज जे छै एकटा इन्फ्लुएन्सरके लेल बहुत दुखदायक होइ छै, जहन अहाँ अपन खुशी एक्सप्रेस नहि कऽ सकै छी। हम बहुत खुश छी आइ जे हमर माँ वापस आबि गेलथि हेँ साथमे। हमरा 3-4 सालसँ हम एहिके पीछा लागल छलहुँ हेँ, बहुतो ताना सुनलहुँ हेँ, बहुत बेसी ताना सुनलहुँ हेँ, बहुत बेसी, बहुत बेसी, जकर हम एक्सप्रेस नहि कऽ सकै छी अहाँ सबके। एकटा इन्फ्लुएन्सर जे हेताह ओ हमर मोनक बात बुझि सकै छथि। आओर बहुत मेहनत केलहुँ हेँ, डेग डेग मोबाइलमे हाथमे राखिकऽ आइ ओ दिन आयल हँ, अहाँ सबके देखायब। आओर अहाँ सबके ब्लेसिंग रहलै तऽ हम बहुत आगू जेबै। आओर आब तऽ माँओ ठीक भऽ कऽ एक बाजी आओर धक्का मारि कऽ जीवनके आओर आगाँ आबि गेलखिन हेँ, अखन ओ आओर बहुत हमरा सबके साथ रहथिन। आओर दुर्गा मैयाके असीम कृपा छनि जे हम हमरा ओ जाइत जाइत जे छै से फेर माँ वापस दऽ कऽ गेलथि। हम दुर्गा मैयाके दर्शन करऽ लए जायवला रही आओर ओतऽ नहि जाकऽ हम एहि मैया लग आबि गेलियनि। बहुत लोक पुछलथि हमरा अहाँके ट्रिपके की भेल, तऽ इएह छै हमर ट्रिप। तऽ आब हमर अनी ठीक भऽ गेल छथिन, तऽ हम एते सारा सामान सब एतऽसँ लऽ कऽ जाइ छियै। ई एगो हमर ग्रीन कलरके टिफिन है, आओर ई एगो छै हमर लंच बॉक्स ब्लू कलरके, एगो आओर छै जेकि हम सैटरडे के लऽ कऽ जेबै। ई एगो हमर बॉक्स है, आओर दोसर वाला कतऽ छै? आओर दोसर वाला हमर बैग में छलै जेकि हम ताके छलियै। ई हमर कलर लऽ जाय लेल है, ई हमर स्कूल लऽ जाय लेल है, आओर ई छोटका वाला हमर भाई लेल है। ई एगो बॉटल और ई एगो बड़की टाके बैग, और हाँ एगो शॉर्पनर वाला पेन पेंसिल जेकि हम बहुत दिन से ताके छलियै लेकिन हमरा नहीं भेटै छलै। फाइनली आइ हमरा भेट गेली शॉर्पनर वाला पेन पेंसिल। पीछे में बिस्कुट है, बिस्कुट भी खाना है ना लंच में खाने के लिए। अंश पेन पेंसिल के पीछा बेहाल भेल छै। तब अंश अपन पप्पा सने वापस जा रहल छथि बिहार। देखू हमसब सियालदह स्टेशन पहुँच गेल छी। अखन हमसब देख लिअ सियालदह स्टेशन पर छी। हालांकि ब्लॉग शूट करऽ के एकदम इच्छा नहीं है। और अंश है पहले बजी पता नहीं 1 महीना 15 दिन या कते दिन ला दूर जा रहल छथि। बताबै छी किया से अहाँ सबके। तऽ बहुत मूड ऑफ लागि रहल है। और अंश के देखियौ पैर में चोटो लागि गेलनि हेँ। मोबाइल के बैटरी भी लो है, मुदा तैयो हम अहाँ सबके बहुत दिन से बतेलहुँ हेँ ने। बहुत लोग पूछि रहल छथि जे हमर रील्स के जरिए बहुत कुछ आबि रहल है, तऽ की रीजन छै। ब्लॉग में बनल रहब, बतायब की रीजन छै रील्स सब जे डालि रहल छै तकर। बोलैया अंश और आइ बजे भी हवा मोमो लेब हमसब, अंशके लेल पैक करायब छै। अंश कॉम्बो वाला जे छै से पूरा ले लेते। अंश बताबियौ की सब लेलियै अहाँ? हम लेलियै एगो चॉकलेट मोमो कॉम्बो में। कॉम्बो में हम लेलियै 2 बर्गर, 2 प्लेट चिकन मोमो और 2 ठो पेप्सी। आ बर्गर? और बर्गर चिकन। आ कतेमे देलक? और ओहो 190 तक। नहि, 314मे। कूपन लिअ, कूपन लिअ। 340 में और हँ, तऽ ई सब सामान। अच्छा अंशी, बताउ, अहाँ अखन कोलकाता जाइ सँ जा रहल छी, हम तऽ नहि जा रहल छी, केहन मोन लागैया? बेकार। अंशी बात कहिते भागि जाइ छै। हमसब देखियौ वाव मोमो, वाव मोमोसँ मोमो पैक कराबैत आओर अंशके खाना भी बिरयानी मंगा देने छलियै। हैया लऽ कऽ मुँह उतरल छै अंशके, अंशके पप्पा आओर ई सब आब ट्रेनमे बैस गेला आओर एतऽसँ हम घर वापस आयब आओर देखाबै छी अहाँ सबके। सबके एकटा गुड न्यूज़ भी हम बतायब जे एहि दौरान जहन हम मेंटली पूरा डिस्टर्ब छलहुँ हेँ तहन की भेलैए सेहो चीज बतायब, जेकि हमरा पतो नहि छलए। जहन हमर 2 लाखके आसपास क्रॉस भऽ गेल तऽ हमरा अचानक नोटिफिकेशन आयल छलए जे 1000 2000 लाइक भऽ गेलैए। तहन हम देखलहुँ जे हमर सोशल साइटपर की तहलका मचल छै। अहाँ सबके हम कहि कऽ नहि बतायब, अहाँ सबके हम देखा कऽ ब्लॉगमे बता रहल छी। अहाँ सब बनल रहू, देखू जे की भेलैए से आओर अहाँ सब बतायब कमेन्टमे जे की भेलैए, केना भेलैए आओर हमर लाइफके ई फेज केहन छलए, जतऽ एक टाइमपर हम पारिवारिक एकदम मानसिक तौरपर परेशान छलहुँ हेँ आओर हमर कैरियरके लाइफ एकदम टॉपपर जा रहल छलैए। आओर ई चीज जे छै, एकटा इन्फ्लुएंसरके लेल बहुत दुखदायक होइ छै, जहन अहाँ अपन खुशी एक्सप्रेस नहि कऽ सकै छी। हम बहुत खुश छी आइ जे हमर माँ वापस आबि गेलथि हेँ साथमे। हमरा 3-4 सालसँ हम एहिके पीछा लागल छलहुँ हेँ। बहुतो ताना सुनलहुँ हेँ, बहुत बेसी ताना सुनलहुँ हेँ, बहुत बेसी, बहुत बेसी, जकर हम एक्सप्रेस नहि कऽ सकै छी अहाँ सबके। एकटा इन्फ्लुएंसर जे हेता, ओ हमर मोनक बात बुझि सकै छथि। आओर बहुत मेहनत केलहुँ हेँ, डेग डेग मोबाइलमे हाथमे राखि कऽ आइ ओ दिन आयल हेँ। अहाँ सबके देखायब आओर अहाँ सबके ब्लेसिंग रहलै तऽ हम बहुत आगू जेबै। आओर आब तऽ माँओ ठीक भऽ कऽ एक बाजी आओर धक्का मारि मारि कऽ जीवनके आओर आगाँ आबि गेलखिन हेँ। अखन ओ आओर बहुत हमरा सबके साथ रहथिन आओर दुर्गा मैयाके असीम कृपा छनि जे हम हमरा ओ जाइत जाइत जे छै से फेर माँ वापस दऽ कऽ गेलथि। हम दुर्गा मैयाके दर्शन करऽ लए जायवला रही आओर ओतऽ नहि जाकऽ हम एहि मैया लग आबि गेलियनि। बहुत लोक पुछलथि हमरा, अहाँके ट्रिपके की भेल? तऽ इएह छै हमर ट्रिप। हमेशा हमरा लाइफमे सब चीज सडन भऽ जाइए। एखन दूटा चीज एनाही सडन भेल। देखियौ, अहाँ सबके देखाबै छी जे की बहुत बड़का खुशीके बात छै जे हम एतेक खुश अहाँ सबके देखा रहल छी। ठीक छै, देखाबै छी, एक मिनट। आओर ई देखियौ, ई हमर 56,800 यानी 200 फॉलोअर शायद 2 दिनमे बढ़ला है। हँ, 200 फॉलोअर बढ़ला है 2 दिनमे। आओर द इम्पोर्टेंट चीज जे सबसँ बड़का छै, अहाँ सबके देखाबै छी, हमर वीडियो वायरल भऽ गेलै, जेकि किछु दिनसँ भऽ रहल छलै एक्चुअलीमे, लेकिन हमर सबसँ पहिल जे वीडियो वायरल वीडियो अछि, ओ छलै एकटा भोजपुरी गानाके, जकर 11,000 गेल छलै, जेकि बहुत दिन पहिलेके छलैए आओर आइसँ 2 साल पहिले छलैए, जे हमरा 10,000 गेल छलै तऽ हमरा लागै छलै कि बाप रे, हमरा बहुत बड़का अचीवमेंट भेट गेल रहै। बादमे रुकि गेल छलै। तकर बाद एकटा हमरा पास कोनो ड्राफ्टमे वीडियो नहि रहै। दिवालीमे एकटा हमर बहिन जे वीडियो शूट केने रहै मजाकसँ चिढ़ाबऽ लेल, जे ओकर जीजाजी किचनमे काज कऽ रहल छथिन आओर ओ सभके देखेतै, तऽ हमरा पास नहि छलै कोनो चीज, तऽ हम ओहि वीडियोके म्यूजिकके साथ लगा कऽ देने रहियै। ओ छलैए ई वीडियो, देखियौ। ठीक छै, ई दोसर हमर वायरल वीडियो अइ जे 73,000 गेल रहै। एहिमे भिखमंगा जेना हम लागै छलहुँ हेँ आओर एहिमे श्रीमान जे छै से खाना बनाबै छलथि हेँ। आओर ई वीडियो जे छै से हमर दोसर वायरल वीडियो अछि। आओर देखियौ, एहि बीचमे जे जाहि लेल अहाँ सबके एखन हम पूरा लाइव देखा कऽ बिना मुँहके कहने अहाँ सबके, देखियौ, 73.6 के व्यू छलैए, जे रैंडम एकटा नॉर्मली व्यू चिढ़ाबऽ लए बहिन वीडियो बनेने रहै। ओकरा हम मंगवा कऽ आओर राखि लेने रहियै। हमरा भेज देने रहै जे देखो, ये जीजाजी दीदी का बना लिए हैं, कि बाकी लोगों को भी दिखाया जाएगा जो इस घर में आएगा, कि पहले तुमको किचन का ट्रेनिंग लेना पड़ेगा। मतलब ई कहि कऽ वएह चीज छै। आओर अखन जे छै अहाँ सबके देखाबै छी, जाहि टाइमपर माँ हॉस्पिटलमे छलै हमर आओर हमरा मेंटली तऽ किछो नहि समझ छलै, ओहि टाइमपर जे छै से हमर वीडियो एकटा अचानकसँ, जेकि हम बस एनाही एडिट कऽ कऽ नीक लागल रहै तऽ डालि देने रहियै, टच केने रहै ओ लाइन, कियाकि किछु दिनसँ बहुत किछु ऊपर नीचाँ भऽ रहल अइ, ओहि सबके वजहसँ। ओसब बतायब अहाँके कनी देर बाद। पहिले अहाँ सब ओ वीडियो देख लिअ जे कोन वीडियो छै। आओर एकर लाइक तऽ एखन शायद हम हाइड केने छियै, ओ अहाँके हम खोलि कऽ देखाबै छी ओकर लाइको। रुकि जाउ एक मिनट। देखलहुँ जे केना हमर वीडियो वायरल भेल आओर की परिस्थिति छलैए से चीज। आओर ब्लॉगके समापन आइ करऽ चाहब, बेसी विशेष नहि देखायब अहाँ सबके। जे आइ मतलब ई जे दौरान किछु दिनसँ चलि रहल छै, तऽ हम ये दूटा चीज नोटिस केलियै। तऽ पहिल चीज ई छलैए, जहन पप्पाके हार्ट अटैक भेल रहनि तऽ हम सोचलियै शायद ओहि चीज कहनो नहि रहियै। ओहि टाइमपर हमरो तबियत कनि ठीक नहि रहए, तऽ ओहि टाइमपर ब्लॉगपर एतेक बेसी सीरियस भी नहि रही, बस रील्स बनाबैत रही। तऽ अहाँ देखने रहियै जे पप्पाके तबियत खराब रहनि तऽ हमरा सबके एतेक इफेक्ट नहि केने रहए, जहन माँ सबटा चीज सम्हारि लेने रहै। आओर हमरा सबके हर मिनटपर इएह होइ छलै, हम छी ठीक भऽ जेतै, चिन्ता होइ छलै, लेकिन माँ मैनेज कऽ लेने रहै। एहि बाजी दोसर बात ई जे हम कहब अहाँके, एहि बाजी की भेल छलै, जहन माँ अन्दर छलियै, हमसब बाहर छलियै, एहि बाजी दिमाग काज नहि करै छलै, हाथ पैर काज नहि करै छलै, किछु काज नहि करै छलै, आओर कोनो खबरि नहि जानि पाबै छलियै आओर समझमे नहि आबै छलै जे की होइ छलै। हालाँकि हमर सबके लाइफ हमेशा इंट्रेस्टिंगे रहल है। अहाँ सबके बैक टू बैक आब जहन ब्लॉग बनेनाइ स्टार्ट केलहुँ हेँ तऽ हम भरि सम्भव जतेक शेयर करऽ हैत से शेयर करब जे की की भेलै, केना केना भेलै, आओर भइए जाइ छै, बतेबे करब ओ चीज हम अहाँ सबके। से चीज छै जे हम नोटिस केलहुँ जे जहन अहाँ मुसीबतमे रहब तहन अहाँके सही समय रहैए अहाँके अपन लोकके, अहाँके दोस्त महीमके, अहाँके रिश्तेदारके, जतेक भी लोक छथि हुनका पहचानऽके। तऽ ई दूटा चीज हम बहुत नोटिस केलहुँ। आओर हमरा लागैए कि ओ कहावत जे अपना सबके मिथिलामे बेसी यूज होइ छै जे एक या हिन्दियोमे यूज होइ छै, लेकिन हम माँके मुँहसँ बेसी सुनने छी जे मतलब अगर बापके किछु भऽ जाइ छै तऽ माय पोसि लै छै बच्चाके, लेकिन मायके किछु होइ छै तऽ बाप नहि पोसि पाबै छै। तऽ बहुत ई 8 दिन बहुत ही डिप्रेशन भरल रहल, बहुत उथल पुथल भेल, लेकिन अन्त भला तऽ सब भला, वएह कहि सकै छी। एखन तक तऽ नीक जा रहल अइ, अहाँ सबके ब्लेसिंग अइ, दुर्गा मैयाके कृपा छनि जे हमर सबके एखन नीक भेलै आओर जाइत जाइत बहुत सारा नीक चीज आयल हँ हमेशाके तरह। साथमे आओर एकटा चीज हम अहाँ सबके साथ आइ शेयर करऽ चाहब। ई इन्फ्लुएंसरके लिए ही नहि छै, ई जे छै एकटा इंसानके लेल छै जे डाउन टू अर्थ छै आओर नीचाँसँ ऊपर जाइ छै, ओकरा जे चीज फेस करऽ पड़ै छै। सबसँ इम्पोर्टेंट चीज हम अपन ब्लॉगके जरिए कहऽ चाहब आओर अहाँ सबसँ एकेटा निवेदन करब। बहुत लोक एहन छथि जिनका हम डायरेक्टली ई बात नहि कहि सकै छियनि। अहाँ सबसँ निवेदन अछि, ब्लॉगके बेसी शेयर करू, एतेक ठेलू हमर ई ब्लॉगके जे हुनका सब तक हमर ब्लॉग पहुँच जाय जिनका हम डायरेक्टली ई चीज नहि कहि सकै छियनि, ओ हमर ई बात बुझि पाबथि, जिनका सबके बहुत कष्ट छनि हमर सबके सक्सेससँ, हमर कामयाबीसँ। हमेशा जहन लोक सुनैत आबै छै अहाँ एकटा बहुत महगा गाड़ी, एना हम बाजि रहल छी हमर गूस बम्स आबि रहल, यानि कि रोइयाँ ठाढ़ भऽ रहल अइ। लेकिन बहुत दिनसँ हम विचार करै छलहुँ हेँ जे हम ई चीज कन्फेस करब अहाँ सबके बीचमे। जहन केओ इन्सान नीचाँ रहै छै, स्ट्रगल करै छै, ओकर केओ नहि देखै छै। हम खास कऽ कऽ हम अपन रिश्तेदार आओर हम अपन किछु जे हमर हमरासँ जुड़ल बहुत एहन लोक छथि, हुनकर सबके कष्ट छनि, ओ हम अहाँ सबके कहि रहल छी। आओर अहाँ सबके ब्लॉगके शेयर करऽ लए एहि लेल अपील केलहुँ हेँ टफेस्ट टाइममे, आओर शूटो एहि लेल केलहुँ हेँ जे हम चाहै छियनि जे हुनका सब तक हमर ई मैसेज जानि जे जहन अहाँ स्ट्रगल करै छियै तऽ ओहि चीजसँ लोकके दुःख नहि होइ छै। ओ अन्दरसँ ने अहाँके जे अपन लोक रहत ओ इन्जॉय करत अहाँके कष्टके। हम अपन लाइफमे बहुत फेस केने छी। हमर लाइफमे हमर पप्पाके, हमर बहिनके एक्सीडेंट भेल, हमर हसबैंड कोविडमे एना बीमार पड़लथि, बहुत लोक जानै छी। हम बाइ ब्लॉग कहियो नहि कहने छी, ब्लॉग बनाकऽ शेयर करब एकर बाद अहाँ सबके। आओर आइ तऽ सबसँ बड़का चीज जे हमर माँ छलै ओ मुसीबतमे छलै, हम नोटिस केलियै किछु दिनसँ जहन हमर बहिन doctor MBBS qualified केलथि, एकटा बी टेक केलक, बहुत नीक कम्पनीमे जॉब कऽ रहल छथि, आओर पप्पाके गवर्नमेन्ट एम्प्लॉय छथिन ऑब्वियसली। हमर बहुत नीक घरमे विवाह भेल, इन्फ्लुएंसर सक्सेसफुल छी, लोग हमरा सोशल देखै छथि, हम हर जगह घूमैत रहै छी गाड़ीमे इम्हर उम्हर, आ बहुत नीक नीक कपड़ा पहिरै छी, हर दिन होटलमे खाइ छी, लोकके ओ देखाइ छै आओर ओहिपर लागै छै भाय ई तऽ हरदम घूमै छै, एते स्टाइलमे रहै छै, एकर केश एतेक पैसा खर्चा करै छै, सबके सब चीज पता छै। बहुत लोक इनडायरेक्टली कहै भी छथि हमरा सबके, हमसब एते लग्जरियस लाइफ जीबै छियै, लेकिन हमर सबके स्ट्रगल केओ नहि देखने छै। हमसब बहुत स्ट्रगल केने छथिन। दू चारि गोटे हमर शायद एतौ हेथिन जे हमर ब्लॉगके देखैत हेथिन, हमर स्ट्रगल देखने हेथिन आओर ओ कमेंट कऽ कऽ कहता, अहाँ सब देखबै। हम अहाँ सबसँ इएह चीज कहऽ चाहब, ककरोसँ एतेक नहि जलियौ, ओकरा बदुआ दियौ जे काल्हि भेने अहाँके अपन मुँह आइनामे देखाबऽ लायक नहि रहै। आओर हमर सबके सक्सेससँ हमर अपन बहुत लोक छथि जिनका बहुत जलन भऽ रहल छनि, ओ हमेशा चाहै छलखिन हेँ जे हमर सबके खराब टाइम रहै। हालाँकि बहुत हमर एहन रिश्तेदार हमर माँके फोन कऽ कऽ अक्सर कहैत रहै छलखिन हेँ, अहाँके कोन कमी अइ, अहाँके बेटी डॉक्टर बनि गेल, अहाँके बहुत एना अइ, अहाँके जमाय डायरेक्टर छथि, अहाँके बेटी इंजीनियर अइ। हुनका सबसँ कहऽ चाहबनि, अगर अहाँके एतेक जलैए अपन बच्चाके बनाउ, मेहनत करू, हमर माँ जेना सेक्रीफाइस करू, आओर अहाँके बददुआ हमरा कहियो नहि लागत, because भगवान जकरा साथ रहै छै तऽ किछु नहि होइ छै। हमर माँ हमेशा कहैत एलैए, नीक करबै तऽ हमरा साथ नीक हैत। हम अहाँके नीक करब ने, अहाँ तऽ फॉर श्योर हमरा देखऽ लए नहि आयब, लेकिन हम अहाँके नीक करब ने, हमरा लए केओ ने केओ ठाढ़ हैत। आओर ओ हम हर डेगपर देखैत एलियै। जहन हम एतेक स्ट्रगल केलियै आओर हर चीजमे जहन हमर टिकट केलहुँ हम एतऽ आबऽके लेल, वेलविशर बनिकऽ हमर चचा जे रेलवेजमे छथिन ओ ठाढ़ भेलथि, हमर टिकट भेल। हॉस्पिटलमे एतऽ बी एन झा अंकल आओर बी एम बिरलामे डॉक्टर, ओकर अलावा बैक हैंडमे हमर बहुत सारा फ्रेंड, हमर बहुत रिलेटिव जे बार बार फोन कऽ कऽ सान्त्वना दै छलथि हेँ, जरूर अहाँ सफल हैब, जरूर सफल हैब। साथमे हमर इन्फ्लुएंसरवला रास्तामे अहाँके मोन खराब अइ तैओ ब्लॉग बनाबै छी, अहाँके साँस नहि लेल होइए तैओ बाजै छी रेस्ट करू, अहाँके रील बनाबयके कोन काज अइ, अहाँ ई रील डालै छियै आओर ईसब फेस कयने छी। हमर देखाउँसपर हमर बहुत सारा रिश्तेदार ब्लॉगिंग स्टार्ट केलथि, नीक जा रहल छै, नीक बात, हमरा खुशी होइए, लेकिन बैक हैंडसँ हमर बुराइ करै छथि। हमर व्हाट्सअप स्टेटस देखै छी, देख कऽ हमर घरमे झगड़ा लगाबै छी, सुनै छी, हम जवाब नहि दै छी, हमरा नीक लागैए ने अहाँके गॉसिप भेटल हमरा जरिये, करू, कोनो बात नहि। अगर हम ककरो एंटरटेनमेंटके जरिया बनल छी तऽ बहुत नीक बात छै ने। लेकिन अहाँ सबसँ इएह कहब चाहब जे ककरो तरक्कीके पीछाँ ने ओकर स्ट्रगल देखियौ। एतेक ककरोपर जलबाक नहि छै, ओकरा बदुआ नहि देबाक चाही जे जहन ओकरा मुँहसँ हाय निकलै ने, हम भले अहाँके मुँहसँ किछु नहि कहब, लेकिन हमर मोन कानत ने तऽ ओ अहाँके पड़त। हम इएह सुनने छियै मम्मीके, जहन हम कखनो बचपनमे कहै छलियै ने जे माँ हमरा ई चीज इंसान एना हर्ट केलक, एकरा हम जवाब देबै, तऽ माँ कहै छलै तू छोड़ि दही, ओकरा भगवान जवाब देथिन। तऽ एखनो हम इएह कहि रहल छी जे अहाँसभ ब्लॉगके खूब बेसी ठेलू, एतेक बेसी शेयर करू जे हमर ब्लॉग हुनका सभ लोक तक जानि जे हमरा सबके सक्सेससँ जरि रहल छथि। अहाँ सब तैयार रहू, जलैत रहू कंटिन्यूअस, because माँ तऽ एक बाजी आओर जीत कऽ चलि आयल अछि। अहाँ सबके बदुआसँ किछु नहि हैत। बहुत गोटेके ई चीज पता छनि जे हमर पूरा घरके, हमर सब बहिनके जे स्ट्रांग पिलर छै ओ हमर माँ छै। ओ अगर हिललै तऽ हमसब हिल जायब। अखन हमर घरके बहुत पीक टाइम अइ, हम सब गोटे एखन पीक पर छी जे हमरा सबके बहुत किछु करऽके अइ, बहुत किछु हासिल करऽके अइ। अखन स्ट्रांग बनू। अगर अहाँ सब अगर हमरासँ जलै छी ने तऽ ओहिके लेल भी अहाँके स्ट्रांग बनऽ पड़त, तहने अहाँ सब हमर सबके सफलता देखि कऽ आओर जलि पेबै। तऽ इएह कहब, ई हमर घमण्ड नहि, हमर दुःख अइ। आइ हम बहुत दुखी छी, कियाकि जहन हम ककरो मुँहसँ सुनै छियै ने जे तू मरि जो, तोरा साथ खराब हेतौ, तोरा जमीनपर पएर नहि छौ, तोरा घमण्ड भऽ गेलौ हँ, तऽ हमरा दुःख होइए जे तोरा जे इंसानके हम हमेशा कहै छियै हमर सफलतासँ जलन होइए, तऽ अहाँ हमर दुःखसँ भी दुखी हो। आओर अगर अहाँके हमर सफलताके शौक होइए तऽ अहाँ हमर दुखीके भी शौक करू। आइ जे हम फेस केलहुँ हँ, अहाँके अगर नीक लागैए कि हम हिनका जेना घूमी, तऽ अहाँ हमर जेना दुःखो भोगू, नहि तऽ अहाँके कोनो राइट नहि अइ हमर जेना लाइफके हमरा ट्रॉल करऽके या हमरा पीछा पड़ऽके, हमरा बददुआ देबऽके। बात रहलै, बहुत किछु बाजि देलहुँ हेँ आओर हमरा लागैए कि हमरे बी पी हाइ भऽ गेल हँ, कियाकि हम एहि स्थितिमे आबऽके लेल बहुत दिनसँ सोचै छलहुँ हेँ। ई किछु दिनसँ जे टाइम भेटलै ने, ओ दरमियानमे हम छलहुँ हेँ जे कखन ई टाइम कंट्रोल हेतै आओर हम बहुत गोटा तक ई मैसेज पहुँचा पबियै आओर हुनका सबके जवाब दऽ पबियनि जे हम डायरेक्ट हुनका मुँहपर नहि कहि पेलियनि हँ। हम हुनका फेसके, हुनकर चेहरा तक नहि देखऽ चाहै छियनि हम। हमरो बहुत सारा एहन लोक छथिन जिनका हम चेहरा नहि देखऽ चाहै छियनि, हम हुनकासँ एतेक नफरत करै छियनि अपन जीवनमे। आओर हम चाहबै जे ओसब कहिओ हमरा सामने नहि आबथि, कियाकि हमरा ई लागैए ने जे हम ककरो सामने रहिकऽ ओकरा इन्सल्ट नहि कऽ पेबै। ओहन तऽ हमर मम्मी संस्कार नहि देने छथि, ताहिसँ नीक छै जे ओ बचले रहए, दूर रहए। आओर हमर हाथो दुखा रहल अइ, बहुत देरसँ हम पकड़ने छी मोबाइल। आइके लेल एतबे अइ। बैक टू बैक ब्लॉगमे भेटब आओर एखन शायद किछु दिन कोलकातामे ही रहब। बौआ आओर रोशन जी ठाकुर जी चलि गेलथि हेँ, साथमे हमर बहिनो चलि गेला वापस अपन कार्य क्षेत्रमे, आओर हम अपन रिस्पॉन्सिबिलिटी करब नीकसँ, ओहिमे लागल छी। आओर हमर सभ बाँकी लोकके मोनमे शान्ति रहै हमरा एतऽ रहलासँ, माँ लग, तऽ ओ हमरा लेल एखन हमर टाइमके बेसी रिस्पॉन्सिबिलिटी अइ। अहाँसभ बनल रहू, बैक टू ब्लैक हमर ब्लॉग देखैत रहू, इंस्टाग्राम देखैत रहू, यूट्यूब देखैत रहू, सब जगहसँ देखू, ब्लॉगके खूब शेयर करब। पहिल बार जे रिक्वेस्ट कऽ रहल छी, ब्लॉगके खूब ठेलू जे हमर दुःख आओर हमर मोनक बात लोक तक पहुँच पाबै। आओर एहिके साथ विदा लै छी। बहुत बाजि लेलहुँ हेँ आओर आइ एहिसँ बेसी नहि बाजब। फेर अगिला ब्लॉगमे बाजब जरूर, हम जवाब देब। आओर बनल रहू आओर अहाँसभ केहन छी कमेंटमे कऽ कऽ बतायब। नीक हैब हमरा जेना। जय मिथिला, जय मैथिली, बाय बाय। कंटिन्यू करऽसँ पहिले आइ जे हम पुनेश्वर ठाकुर जी छथि, जे हमर फेसबुक ब्लॉग पर बराबर शेयर करै छथि हर ब्लॉग आओर वीडियोके, हुनका दिलसँ धन्यवाद व्यक्त करऽ चाहबनि। हालाँकि ओ हमर गामके चचा भी लगता, मुदा जे भी छै, बहुत एहन लोक छथिन जे सोशल छथिन मुदा ओ शेयर नहि करै छथिन, लेकिन अगर ओहिमे अगर केओ अहाँके कंटिन्यूअस शेयर कऽ कऽ सपोर्ट कऽ रहल अइ तऽ ओकरा दिलसँ धन्यवाद व्यक्त करबाक चाही। तऽ हम अहाँके दिलसँ धन्यवाद व्यक्त करै छी चचा, अहाँ एनाही सपोर्ट करैत रहू। आओर अहाँ सबसँ आग्रह अइ आओर जे भी चाहै छी जे हम अहाँके नाम अपन वीडियोमे मेंशन करू, ओ जरूर शेयर हमर ब्लॉगके करू आओर नीक कमेंट करू। नेक्स्ट ब्लॉगमे हम अहाँके नाम मेंशन करब। ताबे तक अहाँ सब ब्लॉगके आगाँ तक देखू।